नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा अपने सबक समक्ष उपस्थित छी आओर आइ हमरा सबके संगमे जे छै से राम नारायण यादव छथि आओर बिहार प्रांतीय खेतिहर मजदूर यूनियनके जिला सचिव छथिन। हमरा सबके जेना भाँज लागल अछि जे आगामी किछु दिनमे जे छै से जिला समाहरणालय पर एकटा विशाल धरना प्रदर्शनके आयोजन कयल जा रहल छै। वएह सम्बन्धमे हमसब आइ गपशप हिनकासँ करै लए एलहुँ हँ जे की बात छियै, किया एहन तरहके जे छै से आयोजन कयल जा रहल यऽ। ई अहाँके जे छै से बिहार प्रांतीय खेतिहर मजदूर यूनियन, बिहार राज्य किसान सभा और centre of Indian trade union CITU के संयुक्त आह्वान पर अहाँके क्रांति दिवसके अवसर पर 9 अगस्तके जिला समाहरणालय पर जेल भरो अभियानके कार्यक्रम छै। संयुक्त रूपसँ ओहि कार्यक्रमके तैयारी हेतु अहाँके 25 जुलाइसँ लऽ कऽ गाम स्तरपर अहाँके जे छै से पूरे जिलेमे तमाम ब्लॉकके गाँव स्तरपर एकर जन अभियान कार्यक्रम चलि रहल छै, जे अहाँके काल्हि 8 तारीखके गाँव घरके जन अभियान कार्यक्रम खतम भऽ जेतै आ 9 तारीखके अहाँके जिला समाहरणालयपर हजारोके तादादमे खेतिहर मजदूर, किसान आओर ट्रेड यूनियनके मजदूर अपन माँगके लऽ कऽ विशाल प्रदर्शन, घेराव, जेल भरो अभियान कार्यक्रम राखल गेल छै। एहिमे मुख्य आखिर ई जे छै की मुद्दा छै जे इलाके जे छै से एहन तरहके आंदोलन कयल जा रहल है? मुख्य सवाल छै अहाँके जे छै से आइ देशके अन्दर 8 महीनासँ अधिकसँ अहाँके दिल्लीके बॉर्डर पर किसान संघर्षरत छै, जे भारत सरकार लॉकडाउनके फायदा उठाकऽ अहाँके जे छै से किसान विरोधी 3टा कृषि कानून पारित केलकै आ ओहि सवालपर अहाँके जे छै से किसान सब आन्दोलित छै, लेकिन सरकार न किसानसँ वार्ता कए रहल छै, जबकि एक मुख्य माँग छै अहाँके ओहि काला कृषि कानूनके अहाँ रद्द करू। एकटा चीज बीचमे पूछऽ चाहब जे बहुत गोटा तऽ एहनो तरहके गप कहै छथिन जे ओहिठमा जे सब आन्दोलन कए रहल है ओ किसान छियै नहि, असल किसान जे छै से अपन खेतीमे लागल छथि आओर किछु लोक जे छै से ओहिठमा जाकऽ मतलब एहन तरहके धरना प्रदर्शन कए रहल छथि। की कहबै चाहब? ई अहाँके मुख्य सवाल छै। हम अहाँसँ ई पूछऽ चाहै छी जे किसानके सवाल छै, किसान आन्दोलन नहि कऽ रहल छै तऽ तेसर आदमीके आन्दोलन कऽ रहल छै? आइ तक दुनिआँमे सुनने हेबै जे अनकर तकलीफक लेल दोसर कोइ आन्दोलनमे जाइ छै? दुष्प्रचार छै भारत सरकारके। किसानके मतलब कोनो बिहार जकाँ फटेहाल किसान थोड़े छै। पंजाब, हरियाणा, पश्चिमी उत्तर प्रदेश मुख्य रूपसँ संघर्षमे छै, लेकिन पूरा देशके किसान अहाँके जे छै से एहि संघर्षके समर्थनमे अहाँके आन्दोलित छै, जे आइसँ छै, जहिया कृषि कानून पारित केलकै भारत सरकार तहिएसँ आन्दोलन छै। तऽ सरकार जे छै से अहाँके दुष्परिणाम प्रचारके लेल एहन एहन अहाँके तऽ आतङ्कवादी तक कहि देलकै। जे स्थिति छै पूँजीपति मीडियाके, ओहि किसानके आतङ्कवादी तक कहि देलकै, जो बॉर्डर पर जो लोग बैठे हुए हैं वो किसान है ही नहीं, आतङ्कवादी है। तकरा से तऽ सवाल नहि छै। सवाल छै जे अहूँ जनै छियै आ पूरा दुनिया जानै छै जे किसान सब आन्दोलित छै आ जब तक एहि तीनू कृषि कानूनके सरकार रद्द नहि करतै तब तक ई आन्दोलन जारी रहतै। आ हमसब ओहि आन्दोलनके समर्थनमे पूरा देशमे किसान मजदूर, अहाँके खेत मजदूर समर्थनमे आन्दोलन। एखन जे फिलहाल अहाँ सब मधुबनीमे जे आन्दोलन करऽ चाहि रहलियै हँ, ई आन्दोलनमे जे छै इएहटा एकटा मुद्दा छै या किछु आओर मुद्दा छै? नहि नहि, इएहटा मुद्दा कहाँ छै, मुद्दा बहुत छै। आइ अहाँके 2020सँ मार्चके बाद जे अहाँके अप्रैल सबमे लॉकडाउन भेलै, फरवरी सबमे, ओहिके बाद किछु दिन लॉकडाउन भेलै, फेर लॉकडाउन भेलै, अहाँके रोजगार समाप्त भऽ गेलै, लोकके हालत दयनीय भऽ गेल छै। तऽ एहि सवालपर हमर सभक डिमांड छै जे अहाँके जब तक कोरोना काल छै, स्थिति सुधार नहि हेतै, तब तक अहाँके आयकरसँ जे जे आयकरदाता नहि छै, तेहन तरहक जे परिवार छै देशके अन्दर, राज्यके अन्दर, गामके अन्दर, जिलाके अन्दर, ओहि तमाम परिवारके 7500 रुपैआ प्रत्येक महीना अहाँ अनुदान दियौ, जकरा रिलीफ कहै छै लोक। आ प्रत्येक परिवारके अहाँके जे छै से 10 महीना मुफ्तमे अनाज दियौ कोरोना काल तक। वैक्सीनके जे स्थिति छै, एखन अहाँके हजारो लोक सेन्टरपर रहै छै एहि प्रचण्ड गर्मीमे, आ एक एक सप्ताह सुइया नहि रहै छै। ताहि दुआरे एकरा सिस्टमसँ न पानिके व्यवस्था छै वैक्सीन सेन्टरपर, न छतके व्यवस्था छै। तऽ ताहि दुआरे एहि सबमे सिस्टममे सुधार कऽ कऽ सबके मुफ्तमे सुइयाके आओर केन्द्र बढ़बियौ आ अहाँके जे छै से विधिवत तरीकासँ पानिके व्यवस्था राखियौ, ठण्डाके छाँवके व्यवस्था राखियौ आ सबके टीकाकरण कराबियौ, इहो माँग छै। तकर बाद अहाँके जे छै से जे मनरेगा छै, आइ जे स्थिति छै मनरेगामे, अहाँके एगो बात हम बताबऽ चाहब जे भारत देशके अन्दर एकटा राज्य छै केरला। ओहि केरलाके अन्दर आइ मजदूर जे खेतमे काम करैवला मजदूर छै या मनरेगा मजदूर छै, ओकरा 600 रुपैआ मजदूरी भेट रहल छै मनरेगाके तहत। एहि राज्य देशमे कएटा राज्य छै जतऽ 300, 400, 500 यानी हर तरहके रेट तय छै, लेकिन बिहार पिछड़ल राज्य छै आ आइयोके डेटमे बिहारमे मनरेगाके तहत काम करैवला मजदूरके मात्र 182 रुपैआ मजदूरी दै छै। तकर कारण छै जे मजदूर काम करऽ नहि जाइ छै आ मनरेगाके जे पैसा छै ओकरा ईसब मिलकऽ बन्दरबाट करै छै। ताहि दुआरे हमर सबक इहो डिमांड छै जे आइ जे बिहारके मजदूर पलायन करै छै भारी पैमानेपर, अगर एकरा सालमे 250 दिन काम देल जाओ आ 600 रुपैआ प्रतिदिनके हिसाबसँ मजदूरी देल जाओ तऽ मजदूर पलायन रुकतै आ गाम घरमे लोक काम करतै। इहो माँग छै, बहुत माँग छै। अहाँके लोहट सकरी जे रयाम चीनी मिल छै तकरा चालू करैके माँग छै। अखन जे कोसीमे अहाँके बकुआके राधिकापुर, गढ़गाँवके मैनाही परियाही, अहाँके एम्हर कमलामे जे छै से ई रजौल इधर तरफ जे कटिंग भेलैए ओकरा जे छै से प्रशासनके द्वारा आइ तक मात्र एकटा पॉलीथीन सीट भेटलैए राहतके नामपर, आओर किछु नहि भेटलै हँ। तऽ हमर सभक डिमांड छै जे ओहि कटाव पीड़ित या बाढ़ि पीड़ित जे परिवार छै तकरा अहाँ मुआवजा दियौ, पुनर्वास दियौ, आवासके व्यवस्था करियौ। तऽ ई जे सवाल छै ठेका कर्मी के अहाँके जे छै से ओकरा नियमित करियौ। पेंशन अहाँके जे छै से केरलेमे पेंशन अहाँके एकटा पेंशनधारी जे छै, चाहे विकलांग पेंशनधारी होइ, वृद्धा विधवा पेंशन 3000 रुपैआ ओतुका वामपन्थी सरकार दै छै पेंशन। आ आइ बिहारमे आइयोके डेटमे 400 रुपैआ पेंशन भेटै छै। अहाँ बताउ जे 400 रुपैआमे ओहि बुढ़बा बुढ़ियाके 2 टाइम चाइयो हेतै आ दवाइके के पूछैया, भोजनके के पूछैया? ताहि दुआरे इहो डिमांड छै जे पेंशन जे भोगी छै गरीब लोक तकरा जे छै से मासिक पेंशन कमसँ कम 3000 रुपैआ प्रत्येक महीना भेटबाक चाही। आओर सवाल छै राशन कार्ड। 2020में जे राशन कार्डके लेल अप्लाई केलकै ओकरा आइ तक राशन कार्ड नहि भेटलै। लोग अनुमंडल आ ब्लॉकके चक्कर काटि काटि कऽ हारि थाकि कऽ बैसि रहलै, लेकिन आइयो सरकार कहि रहल छै हम कोरोना कालमे 5 किलो अनाज जैसे प्रधानमंत्री स्कीमके तहतसँ अतिरिक्त दऽ रहल छियै, लेकिन ओ ककरा दऽ रहल छै? जकरा राशन कार्ड छै तकरे दऽ रहल छै। लेकिन जे लोग राशन कार्डसँ वंचित छै ओकरा ने बिहार सरकारवला राशन भेटै छै आ न मुफ्तवला भारत सरकारवला राशन भेटै छै। सरकार प्रत्येक साल आवेदन खाली लै छै, जबकि ओहिमे कहै छै अहाँके RTPS के माध्यमसँ अहाँ देखबै रसीद जे लोकसब अप्लाई केने छै राशन कार्डके लेल जे 30 दिन ओकर कार्यवधि छै, जे 30 दिनके अन्दर अहाँके राशन कार्ड बनाकऽ देत, सरकार कानून बनेने छै। लेकिन ओकरा जे छै से 17मे अप्लाई भेलै, 18मे भेलै, 19मे भेलै, 20मे भेलै, लेकिन आइ तक राशन कार्ड लोकके नहि भेटलै। आ जे किछु लोकके भेटबो केलै 2020मे लॉकडाउनके दरमियान, ओहि राशन कार्डमे अहाँ देखबै उल्टा कऽ तऽ कोनो पर एक व्यक्तिके नाम छै, कोनो पर 2 व्यक्तिके नाम छै, जबकि परिवारमे 5 गो मेम्बर छै, 7 गो छै, 8 गो छै, 10 गो छै। तऽ इहो सब जे अनियमितता छै इहो सवाल पर लड़ाइ छै। यानी जतेक गरीब हितैषी सवाल छै, चाहे ओ खेत मजदूरके सवाल होइ, किसानके सवाल होइ या अहाँके ट्रेड यूनियन मजदूरके सवाल होइ, सब हमसब मिलकऽ सरकारके जे ई नीति छै अहाँके श्रम कानूनके खतम कऽ रहल छै। सरकार जे मजदूर वर्षों संघर्ष कऽ कऽ आज़ादीके दरमियान अपन अधिकारके लेल संघर्ष कए कऽ कानून बनेलकै, ओहि तमाम जे श्रमिक हितैषी कानूनके भारत सरकार खतम कऽ रहल छै। ताहि दुआरे हमर सबक इहो डिमांड छै जे श्रमिक हितमे जे कानून बनल छै ओकरा अहाँ खतम नहि करियौ। ई प्राइवेटीकरण, ई जे निजीकरणके नाम पर ई रेलवेके बेच रहल छै। आइ अहाँ देखियौ 4 दिन पहिनेका गप छै, महाराष्ट्रमे अहाँके जे छै से एयरपोर्ट पर अडानी लिख देलकै। पूरा जे छै से ओतुका लोक विरोध भऽ गेलै, तोड़ फाड़ कए कऽ बोर्ड हटेलकै। आइ अहाँ जइयौ रेलवेमे, अहाँके पहिने कहै छलै भारतीय रेल आपका स्वागत करता है, आब कहै छै अडानी रेल आपका स्वागत करता है। तऽ ई जे भऽ रहल छै देशके अन्दर, जबसँ अहाँके बीजेपीके सरकार देशके अन्दर बनलै आ नरेन्द्र मोदी प्रधानमंत्री बनलै, टोटल सार्वजनिक सम्पत्तिके औने पौने दाममे पूँजीपतिके नामपर अहाँके जे छै से ओकरा बेच रहल छै। आइ जे कृषि कानून छै से की छै? अहाँ हमरा ई बताउ जे हमरा हितमे अहाँ कानून बनेलहुँ आ हम कहै छी एहन हित हमरा नहि चाही, तऽ अहाँ किया जबरदस्ती कए रहल छियै? आइ कृषि कानून बनबो नहि केलै, आ ई अडानी अम्बानीके गोदाम बनि गेलै। आइ कृषि कानूनमे अहाँके जे आवश्यक वस्तु छलै ओकरा स्टॉक करैके जे छै से कानून छलै, जे क्षमता एहिसँ अधिक अहाँ स्टॉक नहि कए सकै छी। लेकिन आइके डेटमे सरकार ओकरा खतम कऽ देलकै जे एगो पूँजीपतिके जतेक मोन हेतै ततेक स्टॉक करतै। तऽ आबैवला समयमे अहाँके जे स्थिति छै, अगर ई पूँजीपतिके हवालामे ई खेती चलि जेतै, ई जमा करैके जे छै आवश्यक वस्तु अधिनियमके कानूनके समाप्त कऽ देलकै, आ एकटा आओर छै सङ्गे बिजली कानून बनेलकै जे ओहिसँ 200% अहाँके जे छै से बिजलीके रेट बढ़ि जेतै, किसान खेती नहि कए पबतै, ओकरा खेतीके वाजिब दाम नहि, MSP के खतम कऽ रहल छै। ताहि दुआरे जब तक जे कृषिके किसानके हितके सवाल छै, मजदूरके हितके सवाल छै, खेतिहर मजदूरके हितके सवाल छै, जब तक हमर सभक डिमांडके सरकार नहि मानतै ताबे तक अहाँके 9 तारीख नहि, एहिके बादो अहाँके संयुक्त रूपसँ देश स्तर पर आंदोलन जारी रहतै। आ ई 9 तारीखके जे छै से कोनो मधुबनी जिलाके सवाल नहि छै, पूरा देशमे तमाम कलेक्ट्रेट पर अहाँके संगठनके तरफसँ संयुक्त कार्रवाई छै पूरे देशके अन्दर। आ ई अहाँके जारी रहतै, जब तक समस्या रहतै तब तक संघर्ष जारी रहतै। इएह हमरा कहबाक यऽ। जानकारी दैके लेल बहुत बहुत धन्यवाद। एक बेर पुनः उपस्थित हैब अपने सबक समक्ष। देखैत रही मिथिला 24/7।